जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। मांग पूरा करे के आश्वासन देला बाद पूर्व लड़ाकू सब नेपाल बंद लगायत आंदोलन कार्यक्रम सब लेलक फिर्ता। कृषि मंत्रालय आ अर्थ मंत्रालय तैयार कयने कृषि रणनीति तत्काल खारिज हो पड़बाक राष्ट्रीय संजाल नेपालक मांग। अस्पताल के नया भवन बनाबऽ के काम शुरू नहीं भेला बाद बर्दीबास लगायत आसपासक ग्रामीण वासी सब आंदोलित। सरलाही में हाथी पाइले रोग प्रभावित 14 से 13 गोटे। महोत्तरीक बिजलपुरा में दोसर आमंत्रित अंतर्राष्ट्रीय गुजरियो कराते प्रतियोगिता आई से शुरू। सरकार एक हफ्ता भीतर मांग पूरा करे के आश्वासन देला बाद पूर्व लड़ाकू सब नेपाल बंद लगायतक आंदोलनक कार्यक्रम सब फिर्ता लेने अछि। शांति तथा पुनर्निर्माण मंत्रालय में आई भेल वार्ता में सरकार बहिर्गमन में पड़ल पूर्व लड़ाकू सब के मांग के संबंध में अध्ययन कर एक हफ्ता के समय मांगने अछि। आई भेल वार्ता के सरकार के तरफ से शांति मंत्री सत्या पहाड़ी आ पूर्व लड़ाकू सभक तरफ से बहिर्गमित लड़ाकू संघर्ष समितिक संयोजक सागर लिम्बू नेतृत्व केने छल। सरकार अपन मांग सब प्रति अध्ययन क एक सप्ताह बाद फेर दोसर वार्ता करे के सहमति जनौने संयोजक लिम्बू बतौने छथि। अनमिन अपना के अयोग्यता के बिला लगा के अपमान केने आरोप लगबैत पूर्व लड़ाकू सब अयोग्य के बिल्ला फिर्ता लेबऽ पड़ऽ के, दीर्घकालीन व्यवस्थापन सहित के पैकेज बनाबऽ पड़ऽ के लगायतक मांग रखैत विभिन्न चरण के आंदोलन करैत आयल छल। राज्य पुनर्संरचनाक बहाना में स्थानीय निकाय सबके अनिश्चित काल धरि जननिर्वाचित पदाधिकारी विहीन बनाब राखऽ के सरकारी नीति के विरोध करैत स्थानीय निकाय केन्द्रीय समन्वय समिति सरकार तत्काल स्थानीय निकायक निर्वाचन के मिति तय नहीं होब धरि आम हड़ताल में जाय के चेतावनी देने अछि। समिति स्थानीय निकाय में निर्वाचित पदाधिकारी सब नहीं भेला पर समावेशी आ सहभागितात्मक योजना मूल्यांकन आ कार्यान्वयन पक्ष कमजोर भेल आ स्थानीय निकाय में रहल राजनीतिक शून्यता में जनता प्रभावकारी सेवा प्राप्त करन नहीं पौने कहैत स्थानीय निकायक निर्वाचन के घोषणा तत्काल नहीं कयला पर आम हड़ताल करे के चेतावनी देने अछि। आइ राजधानी में पत्रकार सम्मेलन क समिति नेपाल सरकार स्थानीय निकाय सर्वदलीय संयंत्र विघटन क तत्काल निर्वाचन करे के प्रतिबद्धता के स्वागत करैत सरकार स्थानीय निर्वाचन के लेल समिति के दिने निर्देशन देला बादो 3 महीना भीतर निर्वाचन कराबा के समेत दावी केने अछि। खाद्य अधिकारक लेल राष्ट्रीय संजाल नेपाल कृषि मंत्रालय आ अर्थ मंत्रालय तैयार कयने कृषि रणनीति तत्काल खारिज हो पड़बाक के मांग केने अछि। संजाल कृषि मंत्रालय आ अर्थ मंत्रालय के स्टीयरिंग समिति तैयार कयने कृषि रणनीति में दर्जनों राष्ट्रीय तथा अंतर्राष्ट्रीय परामर्शदाता सब रखला पर मूलधारक किसान सब गौड़ संरक्षण संस्था सबक प्रतिनिधि सबके सम्मिलित नहीं करौने आ बंद कोठा भीतर अलोकतांत्रिक ढंग से तैयार कयने कृषि रणनीति के कारण नेपालक कृषि क्षेत्र धाराशायी होइत गेल दावी करैत तत्काल खारिजी के मांग केने। रिपोर्टर्स क्लब नेपाल में पत्रकार सम्मेलन करैत संजाल नेपाल सरकार कृषि विकास संबंधी रणनीति सब विदेशी परामर्शदाता सबके हटा किसान संघ संगठन सब नागरिक समाज आ देश में कृषि विज्ञ सब शामिल रणनीति तैयारी समिति पुनर्गठन कर रणनीति निर्माण करे के जोरदार मांग केने अछि। बजेट आयल 2 वर्ष बीता लगला बादो महोत्तरीक बर्दीबांस में रहल बर्दीबांस अस्पताल के नया भवन के काम शुरू नहीं भेला बाद बर्दीबांस लगायत आसपासक ग्रामीण वासी सब आंदोलित भेला अछि। आंदोलित स्थानीय वासी बर्दीबास अस्पताल निर्माण संघर्ष समिति गठन कर जल्दी भवन बनावा के काम शुरू करऽ पड़ऽ के मांग रखैत विभिन्न दबाव मूलक कार्यक्रम सब करैत आयल अछि। एहि क्रम में निरंतरता धरि संघर्ष समिति यह पुस 23 गते बर्दीबास आसपासक महोत्तरीक आधा दर्जन से बेसी गामी सबके सर्वसाधारण राजनीतिक दलक नेता तथा बुद्धिजीवी सभक जमघट करा अस्पताल भवन के निर्माण के विषय में छलफल करवला अछि। अस्पतालक भवन निर्माणक लेल आयल बजेट फ्रीज होबा 3 महीना मात्र बाकी रहल समेत संबंधित पक्ष भवन बनाबऽ दिस चाइख नहीं देखला बाद अपने सब संगठित भ दबाव देव शुरू केने बर्दीबास अस्पताल भवन निर्माण संघर्ष समितिक अध्यक्ष देवनारायण महतो जानकारी दिलनि। कमलहरी तथा कमलहरा प्रथा अंत्यक लेल सरकारी तथा गैर सरकारी निकाय से प्रयास होला बादो एखन करीब 450 से बेसी बाल बालिका कमलहरी तथा कमलहरा के रूप में काज कर रहल अछि। कमलहरी के क्षेत्र में काम करैत आयल संस्था मुक्त कमलहरी विकास मंच बर्दिया हाले संकलन के तथ्यांक अनुसार 438 गोटे बाल बालिका सब कमलहरी के रूप में काम करैत आबि रहल देखल गेल अछि। कमलहरी लागल बालिका में 107 गोटे बर्दिया जिला में, 52 गोटे काठमाडौँ में, 89 गोटे अन्य जिला सब में आ 10 गोटे भारत में कमलहरी रहल मुक्त कमलहरी विकास मंच बर्दिया जनौलक अछि। सर्लाहीक लालबंदी में संचालित एक दिने निशुल्क आंखि शिविर में 102 गोटे के उपचार कयल गेल अछि। सामुदायिक परोपकार आंखि उपचार केंद्र रेड क्रॉस के आयोजना में भेल शिविर में 102 गोटे के उपचार कयल गेल अछि। शिविर में आंखि जचौने 102 में से 36 गोटे के मोतियाबिंद पाओल गेल आ उपचारक लेल जनकपुर पठाओल गेल शिविर कार्यक्रमक संयोजक ध्रुव प्रसाद घिमिरे जानकारी देलनि। प्रधानमंत्री डाक्टर बाबुराम भट्टराई प्रमुख दल सभक सहमति में शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण पूरा हाथ बतौने अछि। आइ अमेरिकी राजदूत स्कॉट एच डेल्सी संग भेंट में प्रधानमंत्री भट्टराई शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण में पूर्ण प्रतिबद्ध रहल कहैत सब दल के सहमति में शांति प्रक्रिया के पूरा कयल जायत बतौलनि। राष्ट्रीय सहमति से सब समस्या के समाधान हैत कहैत ओ शांति प्रक्रिया के जल्दी निष्कर्ष में पहुंचाबत जानकारी देलनि। प्रधानमंत्री देश आब आर्थिक समृद्धि के बाट में आगू बढ़ि रहल कहैत ओहि में अंतर्राष्ट्रीय समुदाय के सहयोग के अपेक्षा कयलनि। प्रधानमंत्री तथा मंत्री परिषदक कार्यालय सिंहदरबार में भेल भेंट में राजदूत डेल्सी शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण में भेल प्रगति के विषय में चाँखि लेने छलाह। सुशासन के क्षेत्र में प्रधानमंत्री लेने पहल आ शांति प्रक्रिया में भेल प्रगति प्रति सेहो राजदूत खुशी प्रकट कयने प्रेस नोट में उल्लेख कयल गेल अछि। सर्लाही में हाथी पाइली रोग से 1413 गोटे प्रभावित रहल जिला जन स्वास्थ्य कार्यालय सर्लाही जनौलक अछि। जाहि में से पैर फूला के 225 गोटे, हाइड्रोसिल भेल 982 गोटे तथा स्तन सहितक बाकी अन्य भाग में प्रभावित रहल अछि। सर्लाही में हाथी पाइली रोग निवारण कार्यक्रम अंतर्गत करीब 7 लाख सर्वसाधारण के दवाई खुआबा के लक्ष्य राखल गेल जिला जन स्वास्थ्य कार्यालय सर्लाही के हाथी पाइली रोग निवारण कार्यक्रमक अधिकृत पल्टू यादव जानकारी देने छथि। ओहि के लेल स्वास्थ्य कार्यालय अंतर्गत के 450 कर्मचारी तथा 2006 से स्वयंसेवक तथा स्वयंसेविका परिचालन कयल जायत जिला जन स्वास्थ्य कार्यालय जनौलक अछि। हाथी पाइली प्रभावित सर्लाही सहित 46 जिला में यह पोष 22, 23 आ 24 गते एके साथ दवाई खुआबा के कार्यक्रम रहल अछि। माओवादी आ कांग्रेसक नेता सब यथास्थिति में अवरुद्ध शांति प्रक्रिया से गति नहि लेत चेतावनी देलक अछि। माओवादी नेता राष्ट्रपति शासन प्रणाली में कांग्रेस के सहमत होबा के अड़ान रखने अछि। कांग्रेस नेता माओवादी 7 बुंदे सहमति कार्यान्वयन नहि करऽ धरि शांति प्रक्रिया गति नहि लेत बतौने अछि। माओवादी पोलिट ब्यूरो सदस्य जनार्दन शर्मा सहित भेल राष्ट्रपति शासन प्रणाली के कांग्रेस नहि स्वीकारऽ धरि शांति प्रक्रिया कोनो हालत में आगू बढ़ नहि सकत चेतावनी देलनि। रिपोर्टर्स क्लब के साक्षात्कार में शर्मा कार्यदल में सहमति जुटौने आ जनौने सहमति राष्ट्रपति आ प्रधानमंत्री के कार्यकारी अधिकार रहे के मिश्रित शासन प्रणाली से कांग्रेस एकाएक पाछू हटला बाद अपना सबके कांग्रेस संविधान निर्माण के पक्ष में नहि रहल आशंका लागल बतौलनि। कांग्रेसक केंद्रीय सदस्य मिनेन्द्र रिजाल माओवादी 7 बुंदे सहमति अनुसार नहि चलत ओकरा संग के सहकार्य नहि हैत आ शांति प्रक्रिया सेहो आगू बढ़ नहि सकत चेतावनी दैत माओवादी के शांति आ संविधान या जनविद्रोह विषय में आब स्पष्ट निर्णय लेबऽ पड़त बतौने छलाह। विश्व के महंग लागू औषध कोकीन सहित पुलिस थाई नागरिक के आई गिरफ्तार कयलक अछि। त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में कोकीन सहित थाई नागरिक के पुलिस गिरफ्तार कयलक अछि। नेपाल में कोकीन सहित अपराधी गिरफ्तार भेल ई पहिल व्यक्ति रहल अछि। घटना बारे पुलिस विस्तृत जानकारी देबऽ नहि चाहने छथि। सिन्धुली जिला के विभिन्न ठाम में शीतलहर के कारण जुनार के बिक्री में किसान सबके समस्या भ रहल अछि। जिला के प्रमुख नगदेवाली के रूप में रहल जुनार बेचऽ के समय में शीतलहर के कारण व्यापारी सब अपन खेत में लगौने जुनार बेचन नहीं सकल वासेश्वर गाविस नाकाजोली के जुनार किसान अर्जुन कोइराला बतौने अछि। अत्याधिक जाड़ के कारण एखन सिन्धुली के जनकन्या रत्नचूड़ा आ वासेश्वर गाविस के किछु जुनार मात्रे बिक्री भेल आ अन्य गाविस में जुनार बिक्री होबऽ नहीं सकल किसान सब बतौने अछि। सिन्धुली जिला के 53टा गाविस मध्ये 45टा गाविस में जुनार खेती कयल जाइत अछि, जाहि मध्ये 500 जते के किसान सब व्यावसायिक रूपेण जुनार खेती कर रहल जुनार विकास संघ जनौने अछि। महोत्तरीक बिजलपुरा में दोसर आमंत्रित अंतर्राष्ट्रीय गुजारियो कराते प्रतियोगिता आइ से शुरू भेल अछि। महोत्तरी गुजरिया कराते संघ बिजलपुरा में आयोजना केने अंतर्राष्ट्रीय प्रतियोगिता में नेपाल, भारत आ भूटानक 250 खिलाड़ी सहभागी रहल संघक अध्यक्ष संतोष दरालामी जानकारी दिलनि। प्रतियोगिता के उद्घाटन करैत निवर्तमान रक्षा मंत्री एवं मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक वरिष्ठ नेता शरद सिंह भण्डारी कराते के संस्थागत रूप में अगाडि बढ़ाव सकला पर अंतर्राष्ट्रीय स्तर में नेपाल अपन पहिचान बनाव सकत बतौने छलाह। ऑस्ट्रेलिया विरुद्धक 4 टेस्ट क्रिकेट श्रृंखला अंतर्गत दोसर टेस्ट में भारत दोसर इनिंग्स शुरू केने अछि। घरेलू टोली ऑस्ट्रेलिया के माइकल क्लार्कक अभिजित 329 तथा माइकल हस्सी के 150 रनक योगदान में 4 विकेट के क्षति पर 659 रन में पारी समाप्ति के घोषणा कयला बाद भारत दोसर पारी शुरू केने अछि। 482 रनक अवस्था सँ तेसर दिनक खेल शुरू केने ऑस्ट्रेलिया थप 177 रन जोड़ि कऽ पहिल पारी समाप्त केने अछि। पहिल पारी में 191 रन बनौने भारत दोसर पारी शुरू करैत आइ तेसर दिनक खेल समाप्त होबय धरि 2 विकेट गवा कऽ 114 रन बनौने अछि। वीरेन्द्र सहवाग 4 तथा राहुल द्रविड़ 29 रन में आउट भेल। तेसर दिनक खेल में सचिन तेंदुलकर 8 आ गौतम गंभीर 68 रन बना कऽ खेल रहल अछि। 4 टेस्ट क्रिकेट श्रृंखला में घरेलू टोली ऑस्ट्रेलिया 1-0 सँ अग्रता बनौने अछि। ईरान से तेल आयात नहीं कर यूरोपीय संघ के देशबीच सैद्धांतिक सहमति भेल अछि। ईरानी तेल प्रतिबंध लगेनाइ ईरानक परमाणु कार्यक्रम के दबाव देनाइ रहल बीबीसी जनौने अछि। मुदा एकर आधिकारिक रूप में जानकारी जनवरी महीना के अंतिम समय में यूरोपीय संघ के विदेश मंत्री के बैसार से घोषणा हैत जनाओल गेल अछि। अमेरिकी यूरोपियन के एहि प्रकारक निर्णय के स्वागत केने अछि। अमेरिका एखन ईरान पर कतेको प्रतिबंध लगौने अछि। एम्हर ईरान एहन प्रतिबंध लगाबऽ के धमकी सँ नहि डरायब जनबैत परमाणु कार्यक्रम शांतिपूर्ण रूप में उद्देश्य के लेल भेला दावा केने अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 17 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। मांग पूरा करे के आश्वासन देला बाद पूर्व लड़ाकू सब नेपाल बंद लगायतक आंदोलनक कार्यक्रम सब लग फिरता। कृषि मंत्रालय आ अर्थ मंत्रालय तैयार केने कृषि रणनीति तत्काल खारिज होबय पड़बाक राष्ट्रीय संजाल नेपालक मांग। अस्पताल के नया भवन बनाबऽ के काम शुरू नहीं भेला बाद बर्दी बांस लगायत आसपासक गावी सब वासी सब आंदोलित। सर्लाही में हाथी पाइले रोग प्रभावित 14 से 13 गोटे। महोत्तरीक बिजलपुरा में दोसर आमंत्रित अंतर्राष्ट्रीय गुजरियो कराते प्रतियोगिता आइ से शुरू। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। तात्रिक सुनते रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल।